आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पहिल पत्रस के पोथी के 1 अध्याय के 20 आर 21 पद के देखब, जे एहि अध्याय के ई आखिरी दोनों पद अछि। तहन आजुक दिन हमरा सब बा हमरा लोकनि एहि प्रथम अध्याय के 20 पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ निकालि लिअ। मुदा प्रथम ई जानि लिअ जे पवित्र शास्त्रक कोनो भविष्यवाणी केकरो अपने विचारधारा पर पूर्ण नहि होइत अछि। दोसर पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 20 पद एहि बातक कहैत अछि। एहि बातक प्रथम जानि लेबाक आवश्यकता अछि। समोन पत्रस एहि बातक एहिठाम कहैत छथि जे ई प्रथम एहि बातक बुझि लिअ आ समझि लिअ जे प्रथम अहाँके की जानबाक आवश्यकता अछि। एहिठाम जाननाइ शब्द ज्ञानके परिचायक अछि। ध्यान दियौक, एहिठाम जाननाइ शब्द ज्ञानके परिचायक अछि आ यैह बातक ज्ञान परमेश्वरक वचन सँ आबैत अछि। मुदा एहि सत्य वचनक आरंभिक शिक्षा एहि बातसँ होइत अछि जे प्रथम जानि लिअ जे पवित्र पोथीक कोनो भविष्यवाणी अनेरे नहि होइत अछि। दोसर गपमे पवित्र पोथीक कोनो कयल गेल भविष्यवाणी अनेरे नहि जाइत अछि। आ जँ अहाँक लगमे सत्यक हृदय अछि तहन प्रथम एहि बातक बतायब वा अहाँक लागत जे एहि बातक हम जानि ली। मुदा पवित्र शास्त्रमे लिखल अछि जे सत्यक ऊपर आधारित अछि। किछु आओर सब कतेक सत्य अछि, मुदा ई सबटा बातक ज्ञान अहाँके पवित्र आत्माक अगुवाईमे सिखबाक अछि। आर एहि सबटा कथाक अहाँ अपन जिंदगीमे पवित्रतामे अर्थात जिंदगीमे वास्तविक रूपमे पवित्रतामे लागू करनाइ बुझि जायब। आ जेनाकि हम एहि बातक पहिनहियो बाजने छलहुँ हेँ जे हमरा सब पवित्र पोथीक ओहि पहचानमे जेबाक अछि जाहि पहचानक विषयमे एहिठाम प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि आ पतरस बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके प्रभुक पहचानमे आगाँ जेबाक अछि। आब तऽ हम ओहि अवस्था पर अर्थात अब हम ओहि अवस्थाके पार कऽ नेने छी जहिया हमरा पवित्र बाइबलके साबित करबाक मानसिक दशा छल। आब तऽ सब किछु पार कऽ गेलहुँ हेँ। आर एहि परिप्रेक्ष्यमे ई बातक अपन महाविद्यालयक शिक्षाक कालमे देखने छलहुँ हेँ। पवित्र परमेश्वरक एकटा प्रभुक दास एहि बातक कहैत छथि, अर्थात जहन ओ शिक्षणमे छलाह, प्रशिक्षणक कालमे महाविद्यालयमे ओहि बातक सीखने छलाह, मुदा ओहि सबटा स्थानके ओहि सबटा भागके अब ओ पार कऽ गेल छथि। अब ई बातक मानि गेल छथि कि परमेश्वरक वचन सत्य अछि। आ जहन कोनो भूवैज्ञानिक एहि बातक खोदाइ करैत छथि जे बाइबिल कालक किछु तथ्यक प्राप्त करी हम ओहि बातक पवित्र बाइबिलसँ स्पष्ट कऽ दऽ सकैत छी, किएक तऽ हमरा एहि बातक ज्ञान पवित्र पोथीक अध्ययनसँ पवित्र आत्मा दऽ देने छथि। आर ओहि तरहक खोजबीन करऽ हम चाहैत छी, किएक तऽ हम एहि बातक विश्वास राखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा जिंदगीमे अछि आ पवित्र परमेश्वर अपन पवित्र वचनक अनुसार एखनो कार्यरत छथि। हमर मनमे दोषा अछि, किएक तऽ पवित्र आत्मा स्वयं परमेश्वरक वचनक द्वारा हमरा हृदयमे वास्तविक रूपे आयल छथि। हम एहि बातक जानैत छी जे परमेश्वरक वचनक बड़ शक्ति छनि, किएक तऽ ई हुनक वचन छनि। एहि तरहक पाती हमरा एहिठाम सब ठामसँ आबैत अछि जे सब एहि सत्यक पौने छथि अपन खोजबीनक बाद। आर ई तऽ वएह किछु कथा अछि जाहि बातक हम पाबैत छी आर पवित्र आत्मा एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि जे ओ वास्तविक छथि, अर्थात परमेश्वरक जीवित वचन। दोसर शब्दमे परमेश्वरक वचन पवित्र बाइबिलक कोनो भविष्यवाणीक निज वा व्यक्तिगत विश्लेषणक आवश्यकता नहि थिक। पतरस एहिठाम जे बाजि रहल छथि ओ तऽ इएह थिक जे पवित्र पोथीक एक भविष्यवाणीक दोसर भविष्यवाणीसँ निकालि कऽ देखबाक आवश्यकता नहि थिक। ई तऽ सब ठाम स्वयं पूर्ण अछि आ सब बातक बड स्पष्टतासँ मे बाजल गेल अछि। दोसर गपमे पवित्र पोथीक सबटा भविष्यवाणी स्वयंमे स्पष्ट अछि, स्वयंमे पूर्ण अछि, तहन एहि बातके स्पष्टताके आवश्यकता कोनो मनुखक ज्ञानमे सम्भव नहि छनि। आर इएह कारण अछि जाहि बातक लऽ कऽ वचन सबटा बातक बड साफ साफ स्पष्ट कऽ दैत अछि जे कार्यरत छथि, अर्थात एकटा पदक लऽ कऽ लोकक अपन हिसाबे दर्शन तय कऽ दैत छथि। बहुत लोक एहि संसारमे एहनो छथि जे पवित्र पोथीसँ एकटा वचनक लऽ कऽ दर्शनक बातक तय कऽ दै छथिन कि इएह थिक। आ जँ अहाँ अपन दर्शनक साबित करबाक लेल पूर्ण पवित्र पोथीके नहि लेबै ताबे धरि अहाँ एहि बातक कहियो नहि बुझब। ई कथा कहिया और कोना के पूरा हैत, वास्तविकता तऽ यह अछि जे अहाँक दर्शन सही अछि कि नहि। एहि बातक पवित्र पोथी पवित्र आत्मासँ अहाँके सिखाबत तहने अहाँ एहि बातक स्पष्टतासँ देख सकलहुँ हेँ, अन्यथा ई बात सम्भव नहि थिक। किएक तऽ ई हुनको वचन छनि, अहाँ प्रभुसँ अपना लेल नाना प्रकारक दर्शन पाबि सकलहुँ हेँ आ प्रभु ओहि सबटा बातक अहाँके सन्मुखमे स्पष्ट करताह जे सब कथा अहाँमे अखन धरि स्पष्ट अछि। हमर विचारमे एकटा नीक उदाहरण ओहि तरहक अछि जेना कि केओ एकटा चक्कावला साइकिलके चलाबैत छथि आर संतुलनके तुरन्ते तुरन्त एम्हर ओम्हर कऽ दैत छथि, अर्थात गमा दैत छथि। किएक तऽ जाहि कालमे एहि तरहक उदाहरण एहि तरहके परीक्षण होइत छलैक ओहि कालमे ई तऽ सम्भव छलैक, मुदा आजुक युगमे ई बात बड कम ठाम होइत अछि। विशेष कऽ कऽ ई बात अहाँ सर्कसेटामे देख सकैत छी। आन ठाम एहि तरहके प्रशिक्षण वा एहि तरहके कोनो प्रक्रिया नहि चलैत अछि आ नहि एहि तरहक बातक देखल जा सकैत छै। ई तऽ एकटा ऐतिहासिक गप भऽ गेल जाहि बातक आजुक परिप्रेक्ष्यमे कोनो स्थान नहि अछि। खाली एके ठाम अछि, ओ थिक सर्कस। एहि तरहक उदाहरण मिलैत अछि कि अहाँ कोना कऽ आगाँ जा रहलहुँ हेँ आओर कहाँ पाछाँ आबि रहलहुँ हेँ, अर्थात कोना कहाँ पाछाँ हटि रहल छी। एकटा नीक उदाहरण तऽ यह अछि जे लोक अपन बातक विधामे बाजैत छथि। दोसर गपमे लोक एहि बातक अपना रीतिसँ बाजैत छथि जे हुनका लेल उचित नहि थिक। जे 4 चक्कावला कोनो वाहनक चलौनाइ अछि आओर एकटा 1 चक्कावला साइकिलके चलेबाक अछि। प्रभुक मर्जी छनि, जँ अहाँ हुनका मानियौक आर एहि बातक एहि विधाक अपना अनुभवमे बतेबाक प्रयास करियौक, तहन ई भऽ सकैछ जे अहाँ कहियो कहियो गड़बड़ा जायब, किएक तऽ अहाँक अनुभव बहुत बेर भऽ सकैछ कि अनेरेक होयत, जे एहि कालमे लऽ कऽ हमरा लोकनि जानै छी। मुदा परमेश्वरक एकटा महान दास कहै छथिन कि आर एकटा बात हमरा लोकके सिखबाक अछि कि प्रभुक महान करुणामे एहि बातक एहि विधामे देखबाक अछि। बहुत प्रकारक मेहनतक बात अछि जे एहि काजक करबाक लेल मेहनत करैत छथि। हम एके बेर एहि बातक कहब जे एक गोटे 1 चक्कावला साइकिल चलबैत छथि, ओ देखै नहि छलहुँ हेँ और अचानके एक बेर अपन नियंत्रणके गमा देलाह आ ओ खसि पड़लथि। विश्वास करू, ओ बड्ड खराब रीतिसँ खसलाह आ हुनका बड्ड चोट लागलनि। तहन हम विचार कयलहुँ हेँ जे आजुक युगमे एहन बहुत मसीह सब छथि जे एके चक्का पर चलैत छथि, अर्थात हुनक विश्वास एके बातक ऊपर आधारित छनि कि प्रभु जँ हमर ई काज कऽ देताह तहने हम हुनका मानबनि, अन्यथा हम नहि मानबनि आ बुझबै कि जे परमेश्वर नहि छथि। ई भेल 1 चक्का पर चलऽवला विश्वासी। ओ मात्र वा हुनका सभक जिंदगी मात्र एकटा पदक ऊपर आधारित छनि। मुदा ई तऽ पवित्र पोथीक बड़ अद्भुत पद अछि आ जँ अहाँ एकटा महान सतक उजागर करै छी तहन ई बात ओहि सतके उजागर कऽ दैत अछि। आ जँ ई महान सतक घोषणा ओ करै छथि तऽ एहि तरहक आओर कोनो बात अहाँ नहि देख सकलहुँ हेँ। आ जरूर पवित्र बाइबिलमे एहि कथाक ऊपर कहल गेल अछि। समौन पतरस हमरा सभक बाजल रहल छथि। दोसर गपमे समौन पतरस हमरा सब गोटेसँ बाजि रहल छथि जे एहि पदक आर दोसर कोनो पदसँ किएक अहाँ विश्लेषण मिला कऽ करैत छी। मुदा जँ अहाँ करियो रहल छी तहन अहाँ देख सकलहुँ हेँ कि एहि पदक वास्तविक अर्थ की अछि। एहि बातक ज्ञान पहिने अहाँ परमपिता परमेश्वरसँ मांगियौक आर पवित्र आत्माक सामर्थ्यसँ ई काज अहाँक जिंदगीमे भऽ सकैछ, अन्यथा अहाँक सामर्थ्यसँ सम्भव नहि अछि। हमरा सभक तऽ आवश्यकता अछि जे पवित्र पोथीक वचनक साक्षात्कार करी आर ई बात बड सकारात्मक अछि। एहि विधामे परमेश्वरक ओहि महान तथ्यके हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे सत्यापित अछि आर दोसर पवित्र वचनसँ एहि बातक पक्का करबाक आवश्यकता अछि। अब हमरा सब एहि अध्याय के आखिरी पद के अर्थात 21 पद के देखब। कने हमरा संगे अहूँ देखियौक, किएक तऽ कोनो भविष्यवाणी मनुखक इच्छासँ कहियो नहि भेल अछि, मुदा भक्तजन पवित्र आत्माक द्वारा उभारैत छलाह, तहन जा कऽ परमेश्वरक दिससँ ओ बाजैत छलथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 21 पदमे देखैत छी। पूर्णो कालमे भविष्यवाणी मनुखक इच्छासँ नहि, मुदा प्रभुक इच्छाक अनुसार होइत रहनि। एहिठाम जे पूर्ण नियमक भविष्यवाणीक विषयमे ओ बाजि रहल छलाह, ई प्रभुक इच्छाक अनुसार भेल छलैक, मनुखक इच्छाक अनुसार नहि भेल छलैक। दोसर गपमे कहियो मनुख अपना दिससँ कोनो एहि तरहक भविष्यवाणी नहि कऽ सकैत छथि। जँ ओ करताह अपना मनसँ तऽ हुनक भविष्यवाणी असफल भऽ जेतनि। ओ भविष्यवक्ता एसाया छलाह। ओ बैस कऽ अपन मर्जीसँ किछु नहि बाजैत छलाह। एसाया कहियो नहि बजलाह वा एहि तरहक कोनो गप नहि कयलथि जे हम पोथी लिखब जाहिसँ हम किछु टाका पायब, अर्थात ओ टाकाक लेल पोथीक रचना नहि कयने रहथि वा नहि लिखने रहथि। जेनाकि आजुक युगमे बहुत लेखक सब एहन छथि जे ई सोचि कऽ पोथी लिखैत छथि कि हुनका पोथी लिखलासँ बहुत बेसी टाका भेटतनि, किएक तऽ आजुक युगमे बेसी आदमी टाकाक लेल पोथीक रचना करैत छथि। आर अब पतरस एहिठाम एहि बातक बता रहल छथि। पतरस एहिठाम एहि बातक एहि रीतिसँ बाजि रहल छथि, किएक तऽ भविष्यवाणी पूर्णनियमक कालमे मनुखक इच्छाक ऊपर नहि छल। ईसाया एहन किछु नहि बजलाह वा एहन किछु नहि बाज छलाह जे लिख रहल छलाह जे हुनक मनोनुसार वा हुनक मनोक आधारित कोनो भविष्यवाणी हुएक वा हुनक मनोक आधार पर कोनो तरहक भविष्यवाणी कयल गेलनि। मुदा परमेश्वर पवित्र लोकक अपन प्रभुक इच्छाक अनुसार चलबैत छलाह। पवित्र आदमीक अर्थ ई नहि अछि जे ओ सब बातमे पवित्र छथि, मुदा परमेश्वर जहन हुनका अभिषिक्त कयने छलनि तहन ओ परमेश्वरक नजरीमे पवित्र भेलाह आर परमेश्वरक लेल ओ काज करनाइ आरम्भ कऽ देलनि। अर्थात विशेष प्रकारक हुनका बात भेटलनि, अर्थात विशेष प्रकारक हुनका आत्मा भेटलनि, जाहि कारणे ओ पवित्र भेलाह। ओ सब प्रभुक इच्छाक अनुसार संत छलाह। एहिठाम पवित्र शब्दक अर्थ प्रभुक संग चलऽवला लोकसँ अछि। ध्यान दियौक, एहिठाम पवित्र शब्दक अर्थ प्रभुक संगे चलैवला लोकसँ अछि। आ जँ अहाँ पवित्र मसीही छी तऽ एकर अर्थ इएह अछि जे ओ पवित्र प्रभुक वचनक अनुसार हुनका संगे चलैत छथि। एहि बातक कने ध्यान देबाक एहिठाम जरूरत थिक। एहिठाम ओ अपन कथाक बड रुचिके साथ बाजि रहल छथि आर प्रभुक ऊपर अपन रुचि राखि कऽ एहि बातक आधार बना रहल छथि आ एहि तरीकासँ ओ पवित्र आत्मा अपन लोकक बीचमे विचरण करैत छथि, सेहो एहिठाम पत्रस एहि बातक बाजि रहल छथिन। आ पुनः हमरा एहि बातक स्मरण दियबाक दिअ जे ई पाती अर्थात ई पत्री पत्रसक बड मीठ प्रभुक प्रेमक गीत छनि, जेनाकि ओ हंस प्रशांत मुद्रामे आबि कऽ गाबैत छथि। पौलुस एहि बातक एहिठाम बड स्पष्टतासँ बाजने छथि अपन पोथीमे कि हम प्रभुक वचनक दिससँ जे किछु सिखलहुँ हेँ आ जे किछु परमेश्वर हमरा सिखा रहल छथि हुनके इच्छानुसार हम अपन जिंदगीमे काज कऽ रहल छी। अर्थात वचनक ऊपर तकर महत्वक ओ बड जोर दऽ कऽ बाजि रहल छथि आर प्रेरितक नियम आ संत पौलुस एहि बातक एहि रीतिसँ कहैत छथि। यह बात सीखबाक जरूरत थिक जे समस्त पवित्र शास्त्र परमेश्वरक प्रेरणासँ लिखल गेल अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी पवित्र पोथी बाइबिलमे। अहाँ देख सकलहुँ हेँ दोसर तिमुथियुसक पोथी 3 अध्याय आ तकर 16 पद, जे समस्त पवित्र शास्त्र परमेश्वरक प्रेरणासँ लिखल गेल अछि। आर पतरस कहैत छथि जे पवित्र पोथीके लेखक सब परमेश्वरक आत्माक द्वारा एम्हर ओम्हर कयल जाइत छथि आर चलावल जाइत छथि आर ई पवित्र आत्माक काज अछि आ विचार तऽ सामने अछि। आर ई बातक देखनाइ कतेक नीक अछि जे परमेश्वर कोना कऽ मनुखक उपयोग कऽ रहल छथि। हुनक कोनो तरीकाक बदलनाइ परमेश्वर एहि काजक कऽ रहल छथि आ जाहिसँ ओ हुनक वचनक लिखिक हुनक वचन तऽ हुनका लगसँ आबैत छनि। और पौलुस तऽ बड विद्वत छल, अर्थात ओ बड विद्वत मनुख छलाह आर हुनका बहुत तरहक भाषाक ऊपर बड गंभीरताके ज्ञान रहनि। ग्रीक भाषामे ओ बड विद्वान छलाह। विद्वान सब एहि बातक कहैत छै, तहन ओ एहि बातक आत्मिक रूपमे देखैत छथिन। पतरस तऽ मछुआ छलाह आर ग्रीक हुनका अर्थात हुनक ग्रीक द्वितीय भाषा रहनि आर हुनक ग्रीक भाषा पौलुसक जकाँ विद्वत्पूर्ण नहि रहनि। तहन अहाँ बाजि सकै छी कि एहिके बादो परमेश्वर एहि दुनू मनुखक प्रयोग कयलथि, जेनाकि कहल जाइत अछि। ओ कहैत छथि, जँ आजुक दिनमे परमेश्वर स्वर्गसँ बाजि रहल छथि तऽ हुनका तऽ अपना आपके बचेबाक अछि। हुनका जे किछु मनुख जातिके कहबाक रहनि ओ बाजि चुकल छथि। परमेश्वर अपन वचनक मनुखक द्वारा एहिठाम एहि धरती पर उतार देलथि आ तेँ एहि पोथीके लेखक सब मनुखक आर परमेश्वरक वचनक बीचमे काज कयलथि, अर्थात ओ अपन मनुखक इस्तेमाल कयलथि जे हुनका नीक लागलनि आ परमेश्वरक वचन ओहि मनुखक द्वारा जिनका परमेश्वर अभिषिक्त कयलनि एहिठाम एहि धरती पर विस्तृत कयल गेलैक। परमेश्वरक बाजल वचन हमरा सभक मध्यमे अखन पवित्र पोथी बाइबिलमे संग्रहित अछि, अर्थात लिखल वचन ओहि तरह जीवित अछि जेनाकि प्रभु यीशु मसीह जीवित छथि। ध्यान दियौक, लिखित वचन वा लिखल वचन ओहि तरह जीवित अछि जेनाकि प्रभु यीशु मसीह जीवित छथि। वचन मनुखक आर स्वर्गक दुनूक अछि। प्रभु यीशु मसीह कब्रक लग मे जाकऽ कानि सकैत छलाह आर ओ मृतकके जीवित सेहो कऽ सकैत छलाह। ओ एकटा एहि बातक कहने रहथि जाहि बातक लोक देख कऽ ई बुझैक कि ओ 100% मनुख आर 100% परमेश्वर छथि। किएक तो थाकल और पियासल छलाह, मुदा ओ गरीब आ पापी के जिंदगी के जल सेहो देलथि। ओ कहलनि कि हम जिंदगी के जल अहाँके पिया रहल छी, जे केओ हमर जलमे से पीता ओ कहियो पियासल नहि रहता। ओ एकटा नावमे सुति सकैत छलाह आर ओ आन्हर और बिहाड़िके शान्त सेहो कऽ सकैत छलाह। एतद हमरा लोकनि हुनक दुनू विधाक देखैत छी कि ओ एकठाम परमेश्वर छथि पूर्णतः आर दोसर ठाम अपन चरित्रमे पूर्णतः मनुख सेहो छथि। ओ 100% मनुख आर 100% परमेश्वर छलाह आर पवित्र मनुखक अर्थात संसारक और स्वर्गक सेहो छलथि। समौन पतरस बाजि रहल छथि जे हमरा सभक लगमे बहुत ठीक भविष्यवाणीक वचन अछि। ओ हमरा सभक पैरक नीचाँमे श्रोताक पक्का पाथर रहैत, अर्थात पक्का पाथर राखि देने छथि। पवित्र पोथी एहन किछु अछि जकरा ऊपर हमरा सभक विश्वास करबाक अछि। आ जँ दुश्मन एहि नींव पर हिलेबाक प्रयास करताह तऽ हुनका बुते ई काज नहि हेतनि, किएक तऽ परमेश्वरक देवल गेल नींव थिक आ तकरा केओ हिला नहि सकैछ। ई हमरा लोकनि देखै छी जे एकटा याद राखऽवला परमेश्वरक वचन अछि, जे परमेश्वरक वचनसँ बढ़ि कऽ आर किछु नहि अछि। दोसर गपमे पवित्र पोथीके एकटा महान विद्वान एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि कि परमेश्वरसँ बढ़ि कऽ आर हुनक वचनसँ बढ़ि कऽ आर किछु नहि अछि। आ जँ केओ कह बजताह जे बाइबिल परमेश्वरक वचन नहि अछि तऽ ओ बात ठीक नहि हैत, किएक तऽ ई बात स्वयं सिद्ध भऽ जाइत अछि जे परमेश्वरक वचन अछि, किएक तऽ बहुत पैघ पैघ विद्वान एहि बातक सिद्धिकरण कऽ चुकल छथि। विश्वास करबाक अछि जे पवित्र बाइबिल परमेश्वरक वचन अछि तहन अहाँ किछु कऽ सकलहुँ हेँ, अन्यथा अहाँसँ किछु नहि हैत। परमेश्वरक दिस अर्थात यीशुक दिस चलबाक प्रयास करबाक अछि। बहुत लोग इतिहासक तथ्यक नष्ट करबाक प्रयास कऽ रहल छथि आ कयने छथि, मुदा परमेश्वरक वचनक केओ मिटा नहि सकैछ। ई इतिहासक स्मारक अछि, अर्थात मनुखक बीचमे पवित्र बाइबिल इतिहासक एकटा एहन पक्का स्मारक अछि जकरा केओ मिटा नहि सकैछ। आजुक दिन धरि ई काज केओ नहि कऽ सकलाह, किएक तऽ परमेश्वरक की भविष्यवाणी छलनि कि हमर वचनक केओ एम्हर एम्हर नहि कऽ सकैत छथि। मनुखक हृदयमे एहि तरहके कोनो दम नहि छनि। हम तऽ इतिहासक नेवक हिलेबाक प्रयास कऽ रहल छी, की अहाँ देख रहलहुँ हेँ? हँ, मुदा अहाँ एहि घरमे नहि रहि सकलहुँ हेँ। हँ, हम तऽ ई कहै छी जे मुदा हम तऽ ऊपरका कोठलीमे रहै छी। हमर मित्रवर, पवित्र पोथी बड पक्का नेब अछि एहि बातक ऊपर। हमर विश्वास यह अछि कि नेब राखऽवला परमेश्वर छथि आ जहन नेब प्रभु यीशु मसीह राखने छथि तहन मनुखक हाथमे एहि बातक सामर्थ्य नहि भेटल छनि जो परमेश्वरक राखल नेबके हिला सकथि। पवित्र बाइबिल परमेश्वरक वचन अछि। ई बात परमेश्वर स्वयं सिद्ध कयने छथि आ बेर बेर कयने छथि, किएक तऽ पवित्र बाइबिल अर्थात 3 हिस्सा तऽ भविष्यवाणीसँ भरल अछि। दोसर गपमे किएक तऽ पवित्र बाइबिलमे 3 हिस्सा परमेश्वरक भविष्यवाणीसँ भरल अछि आ जतेक भविष्यवाणी ओ कयने छलाह ओहिमे सँ ओहि सभटा भविष्यवाणी ओहि कालमे पूरा भऽ गेलैक जेनाकि परमेश्वर भविष्यवाणी कयने रहथि। मुदा जे भविष्यवाणी पूरा होमऽवला अछि तकरा आब हेतैक, किएक तऽ परमेश्वर एहि बातक पूर्ण होयबाक कालक विषयमे बतौने छथि ओ कहिया हेतैक। एतद अहाँ बाजि सकलहुँ कि परमेश्वरक द्वारा कयल गेल भविष्यवाणी शनैः शनैः पूर्ण भेल जा रहल अछि। आर ई सभटा भविष्यवाणी पूरा भेनाइ एहि बातक साबित करैत अछि जे ई तऽ परमेश्वरक वचन अछि। आर कोनो मनुख जाति एहि तरह नहि बता सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक वचने एहि बातक एहि रीतिसँ बाजि सकैत छथि। अन्यथा कोनो मनुखक अन्दरमे एहि तरहक ज्ञान नहि छनि आ नहि ओहि तरहक बातक कऽ सकैत छथि। ई बात विद्वानक द्वारा आर खोजबीनक द्वारा साबित कयल गेलैक जे पवित्र बाइबिल परमेश्वरक वचन अछि, किएक तऽ परमेश्वर एहि बातक सिद्धिकरणक लऽ कऽ अहाँक दिस ताकैत छथि कि अहाँ परमेश्वरक वचनमे मन लगेने रहू। ई बात बहुत लोग एखनो इतिहासक खोजबीन कऽ रहल छथि कि वस्तुतः जाहि बातक के बखान पवित्र पोथीमे कयल गेल अछि वस्तुतः भेल छलै कि नहि। मुदा इतिहासकार सब, भूवैज्ञानिक सब एहि बातक साबित कयलथि, देखलथि कि जतेक भविष्यवाणी कयल गेल छलैक ओ सबटा ओहि कालक अनुसार पूर्ण भेलैक। जे बात अछि, हमरा लोकनि सिखलहुँ हँ कि पवित्र बाइबिल परमेश्वरक वचन अछि। एहिके ऊपर केओ सवाल नहि करथि, नहि एहि तरहक विश्वास करथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।